नमस्ते नमस्कार। सम्पूर्ण दर्शक महानुभाव छियै, सबके प्रणाम करै छी। हम सब जे एगो सीरियल निकालने रहियै फुलचोभी के प्यार में धोखा, सब दर्शक महानुभाव के कहै छियै अपने सब ये कमेंट देना छियै जे उ सीरियल के ने चलबै छियै। फेर नहि चलबै के उद्देश्य एकेटा छै, हमरा सबके जे अपने सब देखै छियै, लाइक कमेंट शेयर करै छियै, कमेंट से जानकारी करै छियै, ओहि बात के ध्यान दै छियै हमसब। लेकिन हमसब की करबै, मुदा हमसब बड़ी टेंशन में छी। हमर माय के रोल में जे काम करै छल, देखियो अचानक एकरा यानी कि हमर एक्सीडेंट भए साउस गेल। हमर साउस भेलखिन ई। हाथ टूटि गेलै, ओहि हाथ में स्टील लागल छै, ताहि के वजह से पूरा देखल, ताहि के वजह से हमसब ई एपिसोड ओहिठिना स्टॉप केने छियै। जी पुनः हाथ ठीक हेतै, पुनः अपने सबके बीच में फुलचोभी के प्यार में धोखा सीरियल पहुँच जेतै, अपने सब देखब। तब तक हमसब कोनो एहन मैथिली कॉमेडी बना रहल छियै। पूरा आस विश्वास छै अपने सबसँ जे हमर कॉमेडी राम खेलन कॉमेडी देखबे टा करबै, पूरा विश्वास छै हमरा। नमस्कार करै छी हम। की करब, हमरा धोखामे हाथ टूटि गेलै, तकर अहाँ सब एक रत्ती सब कोइ प्रार्थना करब जे बुढ़ियाके मम्मीके हाथ कोनो भाँज नीक भए जेतै, जे एहिमे हम काम करबै, फेर सब कोइ देखब खुशी लागत। सब कमेंटमे सब दर्शक महानुभाव से हम करै छी कल जोड़ के प्रणाम। जँ ओहि कमेंटमे एना छै बुढ़ियाके हाथ ठीक भए जेतै बहुत जल्दी, आस विश्वास छै। 10 के लाठी एक बोझ, भगवानके अखनी तक कोइ नहि देखना छै। हमर सबके भगवान यहाँ सब छी, यहाँ सब पे विश्वास छै, यहाँ सबके विश्वास लए कऽ हम जी रहल छियै उम्मीदके साथ। यहाँ सब दुआ करबै तऽ जरूर हमर मायके हाथ बहुत जल्दी ठीक हेतै। अहाँ सब प्रे करू भगवान से कि जल्द से जल्द ठीक भए जेतै, तऽ हम सब अहाँ सबके सीरियल बना के जल्द से जल्द आयब। जी जी बिल्कुल, सबके सब गोटे के प्रणाम सब करै छी, गोटा के सादर प्रणाम जी, नमस्कार। संपूर्ण टीम के तरफ से।